अखने सब्सक्राइब करू मैथिली के नंबर वन चैनल चंदन मिश्रा और घंटा के निशान के दबाव नया नया मैथिली वीडियो सबसे पहले देखे के लेल। ये चलू ने घुमा देबै कनी के। पासपोर्ट बनेबै तब ने। पासपोर्ट बनेबै कते पासपोर्ट बनेबै ये? कोन अहाँके हम कहै छी जे विदेश चलू कहि के? पासपोर्ट बनबै के जरूरत नहीं पड़तै तऽ एही बाजार में चलू कनी घुमा दे। अच्छा तऽ ई ई मार्केट में कहै छ? हाँ एही मार्केट में कहै छी। अरे देर भए गेलै की हमरा? ये my कुर्सी पर बैठू बैठू कनी। देर भए गेलै मालिक तऽ कनिए एतबा सफा केलियै पता लेने पहिले नीचा में किया बैठल छै? ऊपर में बैठ ना। बैठू मैया ऊपर बैठू। अहाँ हमरो से बूढ़ छियै बड़ जेठ छियै, बैसू। मालिक कहलियै कि जे सब बड़का लोग छै तऽ कुर्सी पर बैठल छै, हम तऽ छोटका छियै ने। एहि दुनिया में कोई बड़का कोई छोटका नहीं होइ छै। तोहर खून आ हमर खून दोसर रंग छै। गा बैठ एहि पर मैया बैठ। मालिक नहि बैठबै ओहि पर। किया? तोरा आरके बड़का लोग छी, हम तऽ कोई बड़का छोटका नहि छै। मनुख सब मनुखे होइ छै। व्यवहार सब बड़का या छोटका होइ छै। कोनो जाति पाति कोनो छुआछूत नहि छै दुनिया में। के कहलको तोरा हमरा आरके बड़का लोग छी? हमरे जकाँ नाक के दुईटा भूर छौ तोरो, दुईटा आँखि छौ, दुईटा हाथ तोरो छौ, दुईटा हाथ हमरो छै, मुँह तोरो छौ हमरो मुँह छै, तोरो कान छै दुईटा हमरो कान छै दुईटा। बड़ बाजै छी, बैठू ने मैया बैठू। काल्हि से बैठबै मालिक। कथी के बड़का छोटका? हमरा दरबार में आया मैया दिन से इने तू सोचिए बड़का या छोटका। तोरा हम एहि कार में बैठा के लए के सगठे घुरा सकै छियौ। हम से दिलदार लोग छी। अहाँ अपन बेटी लग जायब ने? हाँ। ओतऽ कथी कहै छै कोन गाम ये बेटी के ससुरा? ए ने दरभंगा। हाँ तऽ लेने लेने जायत मालिक लेने जायत, बुझलियै? हमरो कहै छुआछूत भेदभाव नहि रखै छी। डर से नहि आबै छै कहै लए बेटी के कनि जाय आबियौ तऽ। नहि नहि कोनो जरूरत पड़तै हमरा ले आब हम जायब कि नहि दरभंगा वाली? हाँ वएह देखियौ। भाड़ो लागि जाइ छै मालिक, गरीब लोग 50 टका 100 रुपया भाड़ो। हाँ नहीं लागत 50-60 टका, हमही 2 टका अहाँके बेसी दऽ देब। कहलियै दाइ के जेबै मालिक के कहबै देतै गाड़ी कनि। अगर नहि जो मालिक बैठो। बैठ एहि कुर्सी पर बैठ। कतऽ या कतऽ बैठही तऽ कोन बड़का छै बैठ या। मालिक काल्हि से बैठ। नहीं नहीं या एहि पर बैठ है। आ तोहर धड़ी धोखा छोड़ाइए दै छियौ बैठ। सफा करे लए कनि रहिए गेला। ठीके छै सफा सुथरा बादो में कयल जेतै। तोहर धड़ी धोखा छोड़ा दै छियौ बैठ या तऽ। मलकान बाजतै तऽ नहि बाजतै। मलकान जकाँ हीरा तऽ कोइ नहि छै। बैठ मालिक। आब अहाँ कहै छियै ने तऽ हमे बैठै छियै। बैठ। हम तऽ कहियो नहि बैठल छलियै कुर्सी पर। ये मोबाइल या मोबाइल घरे में रख दै छी। ल तऽ फोटो खींचै छी संग में तीनू गोरा। अहाँके मैया एहि पर बैठली तू तऽ हम छोट भए गेलियै कि छुबा गेलै कुर्सी, गलि गेलै कुर्सी, डहि गेलै कुर्सी। मालिक लोग नहि बैठऽ दैत रहै छै तब नहि बैठै छै। लोग के बुद्धि छोट छै, मन मनस्थिति खराब छै लोग के। हम तोरा देह में भीड़ गेलियै की भए गेलै? छुआ गेलियै मरि गेलियै हम कि जिंदा छै। वएह तऽ लोक सोचै गलत छै। सोच गलत कभी नहि रखना चाही इंसान के। अहाँ महिला छियै तऽ धरती में एकटा महिला एकटा पुरुष छै, दोसर तऽ जाति नहि छै, आबि कऽ जाति छुटि आयल छै, लेकिन फिर भी एक ही छै। कोई छोट आ कोई नमहर नहि होइ छै। तोरा व्यवहार गुण बड़का भारी चीज छै, शिक्षा बड़का भारी चीज छै। ई छोट ई नमहर ई छुआ छूत कतऽ कुछो नहि छै। आदरणीय दर्शक वृंद, अपने सब जे अखन देखलहुँ हँ, वास्तवमे एहि दुनियामे व्यवहारसँ आदमी छोट आ नमहर होइ छै। जे हमरा अहाँके जनमानसमे अखनो मानस पटल पर छै जे एकरा देहमे भिड़तै तऽ छुबा जेतै, ई छोट जाति छियै, एहि जातिसँ केना कऽ बाजबै, एहि जातिके देहमे केना कऽ भिड़बै, कदापि नहि। ई सब गलत बात छै। मनुष्य मनुष्य सब एक छियै। भगवान जब ओहि पृथ्वी पर पठेलकै सबके एके रंग सब चीज बना कऽ पठेलकै, ताहि हेतु एहि पृथ्वीमे ककरोसँ ने कोइ छुआछूत होइ छै। हमर खून एकर खून सबके खून एक छै, सब मानस मानस सब एक पटल पर, सब एक मानस छै, सबके सम्मान करू। भेदभाव मुक्त करू, भेदभाव करै ला छोड़ि दियौ आइसँ। देखियौ, कहियो ने हमरा कोइ कुर्सी पर मालिक सब कहने रहै बैठे ला। आइ हमर मालिक एलियै हँ तऽ कहै छै कुर्सी पर बैठ, मोबाइल ला कर फोटो लेबै। बहुत धन्यवाद, आइ हमरा भेदभाव हटा देलक।